आओ सबसे पहले माँ काली के चरण कर्ण वंदन करैत एतऽ उपस्थित अपने समस्त भक्तगण के हम सूरज भारती एहि मंच के माध्यम से प्रणाम करै छी, गोर लगै छी। और अपना मिथिला में कहबी छै, श्रीखंड के घैस घैस कऽ चंदन करै छी, श्रीखंड के घैस घैस कऽ चंदन करै छी। एहि सुंदर सन दरबार में उपस्थित अपने समस्त भक्तगण के हम समस्त कलाकार हार्दिक हार्दिक अभिनंदन करै छी, हार्दिक हार्दिक स्वागत करै छी। कि नहि कियो छोट आ नहि कियो नमहर, नहि कियो छोट आ नहि कियो नमहर, हम सब एक समान छी। और धन धन अपन भाग्य जे हम सब मिथिला के संतान छी, मिथिला के संतान छी। वह मिथिला जाहि मिथिला में उगना बन का महादेव बाबा विद्यापति के ओहिठाम नौकरी करायला। वह मिथिला जाहि मिथिला में मर्यादा पुरुषोत्तम प्रभु राम पाहुन बन विवाह करायला। हम सब वह मिथिला के वासी छी, ये हमरा सब लेल गर्व के बात अछि। आओ ताहि मिथिला के कोख में बसल सुंदर सन गांव पटोरी में आई नवाह के 9 दिन के उपरांत सुंदर सन वातावरण बनल है। 9 दिन से लगातार सीताराम धुन पूरा गांव में गूंज रहल छल। ओना पटोरी गाम के खासियत रहलै है कि 12 मास कोनो ने कोनो ठाम सुंदर सन अष्टजाम कीर्तन होते रहे छै। मुदा ई 9 दिन जे नवाह भेलै है सुंदर सन प्रांगण में, ताहि के उपलक्ष्य में आइ एहिठाम सुंदर सन श्री सीताराम विवाह संकीर्तन के आयोजन कयल गेलै, जाहि में अपने सबके गाम के बेटी जे अपने सबके आशीर्वाद से, अपने सबके दुलार से, अपने सबके स्नेह से सुंदर सन पटोरी गाम से बाहर जा पूरा भारतवर्ष में एक अलग नाम बनेने छै, एक अलग पहचान बनेने छै। आइ अपन गाम में सुंदर सन माँ काली के जे नवो रूप के अवतार छै, संगहि भगवान नरसिंह के जे सुंदर सन मंदिर सुंदर सन प्रांगण में अपन तमाम टीम के संग उपस्थित छथि। आओ बिना कोनो विलंबे सीधे जाहि धरती पर हम सब आयल छी ताहि धरती के नमन करैत सुंदर सन कार्यक्रम के हम सब श्री गणेश करै छी। कहल गेलैए कि वंदन के धरती छी, अभिनंदन की धरती छी, ई वंदन के धरती छी, अभिनंदन के धरती छी। एठाम के नदी नदी गंगा और कंकर कंकर में शंकर बसै छै। कारण जहिठाम आबि के एक होइए पूरा नदी, ओ सिंधु छी हम। जाहिठाम आबि के एक होइए पूरा नदी, ओ सिंधु छी हम। सबके दिल में बसबै छी, कियाकि हिंदू छी हम, हिंदू छी हम, हिंदू छी हम। और जहन हिंदुत्व के बात चलैया तऽ अपना सब सनातनी छी और सनातन धर्म एकटा परंपरा रहलैया, चाहे कोनो पूजा पाठ हो या शुभ काज हो, मांगलिक काज हो, तो ओहिमे हम सब तमाम देवी देवता के आवाहन करै छी। और एतऽ तऽ सुंदर सन प्रांगण माँ काली के नवरूप सुंदर सन नरसिंह भगवान के मंदिर, अहूठाम तमाम देवी देवता के सुंदर सन प्रांगण में बजाबी और सुंदर सन कार्यक्रम को श्री गणेश करी। कहल गेलैया कि सबके काज की मंगल करैत प्रथम पूज्य गणेश, कि सबके काज की मंगल करैत प्रथम पूज्य गणेश। तीन लोक के मालिक छथि ब्रह्मा विष्णु महेश, सरस्वती माँ लक्ष्मी दुर्गा, सबके महिमा महान, संकट मोचन संकट हरे थे। जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम। वाह। आउ एहि शब्दक संग सुंदर सन कार्यक्रम के हम श्री गणेश करै छी। चाहब कि जतेक लोग उपस्थित भेलहुँ या तमाम भक्तगण, आ जे एखन तक नहि एलहुँ या, हमर आवाज जिनका लग पहुंच रहल है सब गोटे से आग्रह रहते कि सुंदर सन श्री सीताराम विवाह संकीर्तन के बस हम सब शुभारंभ कर रहल छी। अपने सबसे आग्रह रहत कि शीघ्र ही सुंदर सन प्रांगण में आबी और सुंदर सन कार्यक्रम के आनंद ली। आओ एहि के संग कार्यक्रम के शुरुआत करै छी, मुदा चाहब कि जतेक लोग आयल छी एक सुंदर सन जयकारा लग जाए माँ काली के नाम पर तो बड़ा सुंदर लगते। वो सब गोटे हाथ उठा के सुंदर सन जयकारा लगा देबै, कियाकि देखियो कहल गेलैया ओना तो मैया के दरबार छी और सुंदर सन कार्यक्रम छै, तकरा जागरण नहीं कहल गेलैया। कहल गेलैया कि जागरण की रात है, नजारा क्या खूबसूरत है। कि जागरण की रात है, नजारा क्या खूबसूरत है, आज मिलकर प्रभु को मनाना है, क्योंकि हम सबों को उनकी जरूरत है। एक बार सबको तो दोनों हाथ उठा के सुंदर सन जयकारा लगवे प्रेम से, प्रेम से कहो काली मैया की, सच्चे दरबार की, राजा रामचंद्र महाराज की। क्या बात है, बहुत सुंदर।